चलै है। कुइरा के कहली जल्दी आबे ला, कुइरा कतऽ रहि गेलै? कुइरा, या कुइरा, हे भगवान। या चलि एली भौजी। ये जल्दी आओ, कते लेट लगा देली कि जाने गेलियै। कहियो जिंदगी में टाइम में नहीं अबै छै, लेकिन कनी लेट भऽ गेल। बुलबुलिया गे, बुलबुल। हाँ मम्मी। ए बड़ा देखी बौआ, हम जाइ छी कामसँ, तू घर ही रहिए, गेट तेट लगा के, कतौ बाहर नहीं घूमऽ जाइए, बुझल हो ना? अभी बच्चा चोर के मारे हल्ला है, तोरा सन सन बच्चा के तो उठा के लऽ जाए, डर होए हो ना? जे कहै छी से करिए, जो घरे रहे गेट लगा के। चलि एबै हम बौआ जल्दी। चलू, अहाँ कारण से बड़ा लेट भऽ गई माय, गई माय, गई दैया, गई ये काकी। ये दुनिया आब केना चलतै ये? कथी भेलै? ये देखियौ ने, देखै नहि छियै, फेरो पुलिस थाना में चोरबा सब पकड़ायल है, बच्चा चोर पकड़ायल है। देखै छी वा देखी। बच्चा चोर? गे माय गे, देखी तऽ ई बच्चा के कोन कसूर है? देखियौ ने, पेट उट चीर चारि देने है। गे दैया गे, ताहिसँ हमरा बड़ डर लगैत रहैया। हम तऽ दूरे पर बैसल रहै छियै, बच्चा सबके देखैत रहै छियै खेलत खेलैत, तऽ ओकरे रखबारी करैत रहै छियै। आगे काकी। हाँ। हमरो टोटल के कहले है कि ट्रैप। हाँ, तऽ कथी नहि कहले है? ये तो कथी है ये काकी? एहन दिन दुनिया चलतै तऽ केकरा आदमी पर विश्वास होतै है? आँय आँय, भीखो भिखारी सब अबै तऽ चोरी कर ली है। हाँ? काकी, क्या काकी, उठू तऽ, उठू उठू, चोट लागल? उठू उठू, उठाउ न, बजर खसुआ कहीं का। चोट लागल काकी? चोट लागल? नहि बेटा, चोट नहि लागल। भौजी। हाँ। हमरा लगे जेना काकी के आँखि नहि देखाय है। हाँ बेटा। हाँ, लगे है। देम। नहि देखै छी। माँ गे माँ। कुछो नहि देखै छी। कतऽ जाइ छली काकी? आँय? गलती हमरे, हम ई पताके पता ढूंढै छी, हमरे गलती, हम बीच रोड में चलि एली बौआ। अच्छा, कोनो बात नहि काकी, अहाँ जे पता ढूंढै छी ने, ई कागज में जे लिखल है से हमरा सबके टोला के है। चलू ने, पुगा दै छियै। हाँ, पुगा दू बौआ। हाँ। हाँ, चलू काकी, चलू। करे किया पुगा नहीं, ओकरे घर के है। ए, हाँ। चलू काकी, चलू चलू, बैसू, अहाँके पुगा दै छी। चलू, बैठो। हैया ना, बैसू ने, बैसू, एतऽ बैसू। आराम से बैठू। हाँ, चाची। टांग राखू एतऽ, टांग राखू एतऽ। ए, हाँ, हाँ, बैसू बैसू, हाँ, बैसू बैसू, हाँ, बढ़िआँ से बैसू। चलू, अहाँके घर ही ठामे पुगा देबै। चलू मोबाइल, चलू। भेल भाभी? हाँ, बढ़िआँ से हाथ, चलू, चिंता नहि करू काकी, हम पुगा देबै। हो बा, हो बा, मोन थाकि गेल। बुलबुल, जा बुलबुल, कतऽ चलि गेलै छौरी? बुलबुल। हाँ मम्मी। आगे तू एमहर कतऽ से अबै छै? डर लगैत रहै तऽ चाची घरे चलि गेल रही। बस, चाची घरे गेल छली? बढ़िआँ केली, ठीक केली। आहे कन्हिया। हाँ काकी। आहे, कनिको बुद्धि नहीं है तोरा। कथी भेलै? कतौ जाइ छ तऽ कहि कऽ ने जाइ चाही। एकरा तऽ कहने छलियै, कोनो बात हेतै तऽ अहाँ घरे चलि जाइ लए। ओ बात तऽ बुझलियै, ओना अकेले छोड़ि के नहि जा, पहिले जा घरे छोड़ि दह आ तब अपन कतौ चलि जइह। हम तऽ अहीं सब दुआरे निष्फिक्र भऽ के कतौ चलि जाइ छियै। हाँ, फेरो पुलिस थाना में पकड़ैले गो बच्चा चोर। फेरो? हाँ। जमाय गे माय, कोन दुनिया चलि एलै गे गे? एकरा सबके कोन कोन दया माया लगे है? आय, ककरो बच्चा के जे ओना चोरा के कोनो गलत काम करे है, ओकरा सबके बाल बच्चा नहीं है? आइ देखी तऽ 9 महीना कोखि में राखि कऽ एकटा मतारि कते दुख सहि कऽ बच्चा जन्मबी है, पालै है, पोसै है, केना हम सब आसानी से लऽ जाइ है? माया दने एक रति के तो ओहने काम करती के चोरबा सब। तो देखी के बेटी, कतौ नहीं जाइ है, कुछ होतो तो हमरे लग रही है, चाची लग रही है, बुझले? हाँ। आइए। अहाँ तऽ आन्हर छियै, ई पर्चा लऽ के कतऽ कतऽ बौआइ छियै? बौआ, हम पर्चा लऽ लऽ कऽ सब तर जाइ छी, काम नहि बनैया हमरा, हमरा काम चाही, हम काम ढूंढै छी। हे। हाँ। अहाँ बुते कोन काम हैत करल? जबे काम कऽ लै छी, कपड़ा खींच दै छियै, बर्तन भाड़ा माजि दै छियै। हाँ। खाना पीना बना लै छियै। आन्हर छी ताहि पर नहि जाउ, हम जब काम कऽ लेबै, पेट के सवाल है। देखू, आब अहाँके काम में के राखत? हमरो तऽ घरे कोनो काम नहि है से राखबो करब। दू प्राणी छी, ओही में सब काम काज कऽ लै छी। देखू है, ई पर्जा लू आ जतऽ मोन है ततऽ चलि जाउ। एहि गाँव में कोई नहीं रह देत अहाँके। अभी कैला? अभी चोर के हल्ला नहीं है, बच्चा चोर के। देखू, हम अहाँके चोर बुझै छी। ये बात हम नहीं कहली अहाँके, हम कोनो बात कहली? नहि। अनठिया आदमी के गाँव में नहीं रह दे है कोई। होतै। लू पर्चा पकड़ू आ अहाँ चलि जेबै सीधे। जाइ छी, भगवान जतऽ लऽ जाइत। हम ओहन नहि छी जे भीख मांगि कऽ पेट पालब। आ भीख घर नहि। कतऽ यऽ अहाँके? हमरा घर दुआर कुछो नहीं है बउआ, हम ओहिना आन्हर विकलांग आदमी, धिया पुता सब तेज देला हमरा। हे, ओते टेंशन नहीं करू, सब ठीक भऽ जेतै, ऊपर वाला देखै है। हाँ, ठीक है। जाओ जाओ, आराम से जाए। घर दुआर, जय भगवान। आरामे से जाए। होते। के विश्वास करते एहन आदमी पर? ई तऽ अपने आन्हर है। जाओ, कतौ जाओ। गे माय गे, ये चाची आ कतऽ एम्हर आय? अहाँके तऽ आँखो आनर है, के देखा देलक ई रास्ता? के छी अहाँ? नहि चिन्हली। चाची, हम जकरा अथी स्कूटर से एक्सीडेंट भेल छलै। हे, खुश रह, खुश रह। एम्हर कतऽ? हम तऽ ओ घर देखा देने छली करी किया के, कथी भेलै? नहि, नहि रखल, ओ हमर घर नहि छल। हम बेटी है, हम काम के लागी बौआइ छी, सब भगा दैया। गे माय गे, ये तऽ आन्हर छी अहाँ, कथी काम करबै से काम देत अहाँके? ई सब काम कऽ लै छियै, कपड़ा खींच लै छी, खाना पीना बना लै छी, चाय नाश्ता सब चीज, बर्तन भाड़ा जमे काम हम घर के कऽ- देखाइ है अहाँके? देखाइ नहि, अंदाज से कऽ लै छी। हमरा काम में कोई राखि लेत। अहाँके घर के आदमी सब? हमर घर के आदमी सब कोई नहीं, कोई नहीं, अता पता नहीं। कामे कऽ कऽ खाइ छलियै, आन्हर छी ताहि दुआरे भगा देलक हमरा। देखी तऽ केहन केहन बेटा बेटी सब होइ है ये चाची। ये एक तऽ माय आनर है, तब केना घर से भगा देलकै। कतौ काम खोजि दू हमरा, हम कमा कऽ खायब, हम भीख नहि मांगब। आनर आदमी को ओना कोई काम नहीं दे है चाची। कथी करू? कहू। कतऽ जाउ, नहि जाउ। हे कनिया, हे, तोरे कहै छी। एम्हर छी, एम्हर। हे, हाँ, तोरे कहै छी। हे, हमरा कतौ काम दिला दा, भूखले मरै छी हम। हाँ, एगो- चाची? हाँ। कपड़ा खींचल होय अहाँके? हाँ, मजा से, मजा से। देखियौ चाची, हम ओहन बड़का भारी आदमी तऽ नहि छी, ओहन धनिक मनिक तऽ नहि छियै। आब जे छियै, आब ताहि अनुसार से कहि रहल छी, कनि मनि हमरा घरके काममे हाथ बटा दे। हाँ, अहाँके रहऽ ला खाय ला सब चीज देब आ 2-4 हजार रुपया सेहो दऽ देब। हे हे, गोर लगै छी, हमरा एते सहारा दऽ दू। कोनो बात नहि, कोनो बात नहि। हे, बेसी काम नहि, कनि मनि सघा दे, भऽ गेलै। हमरा माया लागि गेलै अहाँ पर, बुझलियै? ठीक है, भूख लागल है बड़ जोर। या दै छी हम मुरही आ अथी खायब तरकारी। ना। भात सठि गेल है। नहि कनिया, काममे राखि लेला ने? हाँ हाँ। हमरा 2 हजार देबा, एको भऽ हजार। गेलै, भऽ गेलै, जे चाही अहाँके भऽ जेतै। चल, घर चल। ठीक है। हे बेटी। हाँ। हे बेटी, हमरा किचन देखा दा। या, देखा दै छी। भीतरी आउ पहिले। मम्मी के तो तऽ अंदर में केस पाइ गेल हेबो। अरे तऽ आब बूढ़ सूढ़ भेलै तऽ कैसे न पकतै? आब कथी होतै, सब दिन कार्य रहतै? फूला दीदी। आय। ये केना छियै? ठीक छियै, अहाँ केना छी करी किया? ये ठीक छी, अहूँ बड़ मजाक करै छी। खाना पीना भऽ गेल? नहि, अभी नहि भेल है। नहि भेल हबा? आ ये देखै छी आराम करै छियै तऽ खाना पीना नहि बनायब? अरे, एकटा चाची के रखने छियै कि आँखि से आन्हर है, लेकिन घर के सब काम करी, एते टेस्टी खाना बनबै है, बाते छोड़ दियौ। आ ई अन्हर के राखि लेने छियै? काम करे वाली के। अब कथी करू, बूढ़ सूढ़ छलै, आनंद छलै, कोई सहारा नहीं छलै, दया लागि गेल तऽ राखि। हाँ, भने राखि लेलियै। आ ओना अहूँ के मारे काम उम रहे बाहर का ने? चाय पियब छी ओकर हाथे, तते टेस्टी। चाची, कनी देखियो ना, कनी चाय बना देती है, कप मसाला। कई आदमी छियै? दुई आदमी छियै। या लबै छी। ला। देखलियै ये भने राखि लेलियै। हाँ, काम लेकिन बाप रे बाप, आनो रहतै से कथी बड्ड नीक काम कर, बड्ड नीक। कतऽ छै बेटी? या छी, या छी, या। या या छी। लो लो, पीबू। 3 टा कप में लेने छी, आओ पी, पिउ ना। नहि नहि, हमरा तऽ जे गैस बनि जाइए। तब ये राखि दियौ। कैला बौआ कतऽ गेल? या है बौआ। बौआ के दियौ ने। बच्चा कथी चाय पीतै? नहि नहि कनिया, हे कथी कहै, आदि मरीच कथी इलायची सब दऽ कऽ बनेलियै। हाँ, दियौ बौआ के दियौ, फायदा ओकरो होतै। खोखिला खोखी होइ छै बेसी। केहन बनल है से कहब। के माय गे, आहा, ये काकी ये यहाँ बनेने छी चाय? हाँ। कहली ना, हम बड़ टेस्टी चाय बनबै है। पीलू, जिंदगी भर याद राखब हमरा। से बात तऽ है, एहन चाय पीती तऽ केकरा नहीं याद रहतै? भोरे भोरे तऽ आरो एते नीक लगैत रहे चाय पियमे से बाते छोड़ दियौ। हाँ, आइ के चाय कुछ अलग है। हाँ, कनी अलग बुझाइ है लेकिन नीक लगे। थकान सब बुझाय तेना उतरैया चाय पी लै छी तऽ। हाँ, से तऽ है। सुति रहला? ए, कतऽ चलि गेलै कनिया? हे कनिया, कनिया, जा अपन घर दुआर छोड़ के केना फूलो कनिया के बरांडे पर सुतल है? भांग खेले कि धथूर खेले से ने समझ में आबे। कनिया, हे कनिया, कनिया, हे फूलो कनिया, फूलो कनिया, हे हे कनिया, कनिया, हे बलता कनिया, हे उठा ना। अपन घर दुआर नहीं है से एकरा घर आबि के सुतल छ? कथी तकै छ? तोरे घर ह। आई काका। हाँ, ए अपना घर नहीं है? कथी भऽ गेलै? कथी भेल? हम सब सुतल छलियै। नहीं, जागल छल ग, बुलै छल पूरा दरवाजा में। केना सुति सकै छै? भेल कथी? केना गेलै, चाय पीली तब तखन से तऽ माथे अथी भऽ गेलै, घुर्मी लागऽ लगलै पूरा। चाय पीलह तब? बुलबुल, बुलबुल। केकरा खोल छ? कोई नहीं, दू दुइये कोई छला। मोर बेटी कतऽ है? बुलबुल, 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 या बुलबुल। बुलबुल। माय के कतऽ नहीं है बुलबुल? ये दीदी, बुलबुल के छोड़ू ना, आ उ चाची आयल छल से कहाँ बा? कौन चाची? चाची, बुलबुल। कौन चाची है? खोजे ही आप। बाबू, ये अनहर चाची एकरा घरे रहै छलै, काम करै छलै। ये वन रे? हाँ बाबू। भाई के एगो पर्जा लग के हमरो भेटल है। हम कहलिए एहि गांव से चल जाओ तो एकरा घरे काम करे लगलै। मांगी। गेलियो के नहीं। ए, बुझ गेलिए, बुझ गेलिए। चाय बना के पियलक तखन तऽ सब बुझा अपना सब सुतल छियै ला बेहोश भऽ के। बाबू, अब कथी करियो? ये काकी, अहाँ सब नहीं देखलियै जाइत? भाई, देखते तो ओकरा ओने छोड़ देती कि पकड़ती है तो। चलो ना, खोजे छी, नहीं तो पुलिस के कहऽ पड़तै हो। सबसे पहले चलो पुलिस थाना में रिपोर्ट लिखाब। चलो चलो चलो। चलू ना, चलू ना ये काकी। नमस्कार। देखलियै अपने सब, केकरा पर विश्वास कयल जा सकैया, ककरा पर नहि, से यहाँ सब खुद सोचू। कारण अखन जगह जगह पर देखै छियै बच्चा चोर सबके, बच्चा चोर पकड़ाइ है आ कते ठमन विश्वास जमा कऽ तखन किछु से किछु कऽ दैए। ताहि दुआरे बचि कऽ आदमीके पहचानमे जे आबे, जकरा चिन्ही, ओहने के अपने घरमे लाउ। जकरा तकरा नहि लाबी, जकरा नहि चिन्है छै। आइ काल्हि माया दर्द के दुनिया नहि रहि गेल है। कोई अहाँके मतलब मासूमियत के फायदा उठा के अहाँके घर बर्बाद कऽ सकी। ताहि दुआरे चिन्ह जानि कऽ, ककरो भी बुझि कऽ, बायोडाटा पता लगा कऽ तब मात्रे काज करू। हाँ, तऽ ताहि दुआरे अपने सब एकदम सावधानी पूर्वक रहू अपन बाल बच्चा के साथ में। जय वीडियो निक लागल हो तऽ वीडियो के शेयर कऽ देबै, लाइक कर देबै, कमेंट कऽ देबै, सब्सक्राइब कऽ देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। धन्यवाद।